जय मिथिला, प्रणाम सब गोटा के। हम अहाँ के प्यारा प्रतीक झा आबि गेल छी फेर से एगो नवका वीडियो में। तऽ जेना अहाँ सब गोटा के पता है कि हम वीडियो बनाबै छी, ठीक छै, पता है ने सब गोटा के। तऽ हमरो गाँव में किछु दिमाग सनकल आदमी छथिन 55-60 साल के, जे भरि दिन दारू पी कऽ नशा में रहै छथिन। हुनका हमरा से बहुत प्रॉब्लम होइ छै कि हम किया वीडियो बनबै छियै, कियाकि ओ हमरा कैमरा देने छथिन खरीद कऽ, हमरा आईफोन देने छथिन खरीद कऽ, हुनका हिसाबसँ ओहि दुआरे ने हुनका प्रॉब्लम भऽ रहल छै। तऽ एहन एहन आदमी छथिन ईसब कि भरि दिन दारू पी कऽ टुल्ल रहै छथिन, अपन घरमे आबै छथिन तऽ अपन कनिआँसँ भरि मोन लात जुत्ता खाइ छथिन, भरि मोन उंगरा उंगरा कऽ मारै छै हिनकर, मतलब रगड़ि रगड़ि कऽ तोड़ि ताड़ि दै छै बढ़िआँ जकाँ मारि मारि कऽ। तऽ अपन घरके ई टेंशन छोड़ि कऽ, अपन इज्जत छोड़ि कऽ, जेहो हिनकर किछु इज्जत कऽ दै छियै हिनकर सबके, तऽ ओहो हिनका सबके रास नहि आबै छै। मतलब बिल्कुल बेशरम आदमी सब छथिन, हिनका सबके इज्जत के नाम के किछु। हमरा पता है कि अहाँ एखन हमर वीडियो देख रहल छी, तऽ एक एक चीज कहब लास्टमे कि अहाँके अगर हमरासँ प्रॉब्लम है, हमर नीक चाहै छी, किछु हमरा बारेमे अगर किछु सोचै छी तऽ हमरासँ आबिकऽ बात करू, कोनो दिक्कत नहि अइ। अहाँ बड़का छी तऽ आदर कऽ कऽ मान सम्मानसँ के साथ अहाँके बात सुनब। आओर नहि तऽ एहन काज करब तऽ ईसब दोगलावला काज होइ छै, नहि करू। अहाँ सबके उमरमे ईसब काज शोभा नहि दै छै। आओर भऽ सकैए तऽ एके गो चीज कहब कि दारू नहि पीबू आओर अपन घरमे इज्जत बनाबू, कैलाकि जे स्थिति है अहाँके पूरा गाँवमे ओनाहिते बदनाम छी। अहाँ दोसरके बदनामी करऽ जाइ छी, बच्चा बच्चाके, ओकर बेटा की करै छै, ओकर बेटा की करै छै। एहिसँ नीक छै अपन घरमे अपन बच्चापर ध्यान दियौ, ज्यादा बेटर रहत। आओर ज्यादा की बाजू हम, बस इएह है। ईसब केलासँ अहाँके इज्जत बिल्कुल खराब हमरो नजरिमे भऽ गेल। अहाँके काज अइ दारू पी कऽ सबतर होशोमे पीबैत हैब, बुराइ करैत हैब। हमर काज वीडियो बनाबैके, ताहि दुआरे हम अहाँके लाइव रिप्लाई नहि देलहुँ हँ, वीडियोमे दऽ देलहुँ। तऽ ठीक छै, अहाँके हमर वीडियो बनाबऽसँ प्रॉब्लम छलए, फेसबुकपर अहाँ सब गोटा देखैत हैब, पता है हमरा, तऽ सोचलहुँ अहूँके वीडियोए बनाकऽ रिप्लाई दऽ दै छी। तऽ ठीक छै, हमर बातके कनि ध्यानसँ सुनि लेब, सोचि समझि लेब। आओर हँ, किछु प्रॉब्लम हैत तऽ आबू, बात करू, सामनेसँ बात करू, कोनो दिक्कत नहि छै। एना चुगलीपन नहि करू, ईसब काज अहाँपर नहि शोभा दैए कि ओकरा लग जाकऽ चुगली करू, ओकरा लग जाकऽ चुगली करू। नहि अगर लाइफमे काज अइ तऽ दारू पी कऽ घरमे बन्द रहू, नौटंकी नहि करू। गाँव घरमे बहुत इज्जत है अहाँके, गाँव घरमे पता है हमरा, ज्यादा किला मुँह खोलबाबै छी। तऽ ठीक छै, बाय बाय।